कन्या कन्या हे कन्या कथी कोन छौड़ा के लाय छै घर में है हे भगवान बाबू अहाँ केहन संखालु छी हे हम देखलिएगा अभी तू पछाड़ी देने कोने कोन मर्दवा के लगेगा मर्दावा नहीं है बाबू तो छौड़ा है छौड़ा नहीं है ता तो के है निकाला बाहर ये कत गेलिए या या देखियो यह मर्दावा के लके गेल छी किरल किरल मोछ देखाया ने अहाँ के यह मर्दावा के लके गेल छली भीतरी अब देख लेलिए कोनो बात नहीं कौन ठीक कौन ठीक की को तू साड़ी लपटे लपटा के ल जैता बिजली तब आय काका तो केला शंका करै छी पुतोह पर त करबै नहीं बेटा गेल है विदेश हमर बेटा घरे नहीं है त हम ओकर देखभाल करै छियै कुछो देखबे ना लके गेलै तऽ अहाँ मर्दवा समझ लेलियै हैं चल, चल। घर में बिलाइयो ढुकतै तऽ कहतै मर्दबे छौड़ा ढुकलै तेहन शंखा है चल चल कौन ठीक हमर बेटा बाहर है कोनो छोरा मर्दवा के बुला लेते घर में तब हम नहीं छोड़बै ए बुआ ए सार कहीं के ओ, ओ, सार रुक ना तू मारै छ हमरा कथी ले आरो सार तऽ हमरा दूरा देले कतऽ जाइ कतऽ जाइ छी रे हम बोला जाइ छलियै गा रे सार तऽ बुले ला जाइ छी तऽ ये रास्ता के देखाय हौ उ नहि देखाओ पछाड़ी के आ गाड़ी वाला रास्ता नहि देखाय हौ हम हमरा ई रास्ता अपन एहि दऽ के आबै छल तिहा दऽ के चलि गेलियै गा नहीं एहि दने नहीं जाय देबो एहि दने जेना एनाइ बंद कर बेटी पुतहु घर में है कोन ठीक ताहि दुआरे अब दोसर रास्ता दने दियो ठीक है नहीं जेबो हाँ सा कहीं कि हम से झूठ बजे हमरा पुतहुआ के लाइन मार लागी एहि दने गेल सा सब हाँ कतऽ आबऽके है हेतै हेतै हेलो हाँ हेलो कतऽ ये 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 तो देखियो सीधे रास्ता आओ हाँ रास्ता में एगो फरकी भेटत वही फरकी में खड़े जाब सीधे नीचा हाँ रोडे है गांव में आबे वाला ए हेतै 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 गांव से बाहर छी कतऽ आउ हाँ हाँ फरकी से नीचा टपि गेल छी ना हाँ तो सीधे आउ ना हाँ सीधे आउ आ गांव हो त एगो गाछी है उहे ला उहे ला हमर घर है ए होते होते ल ल आब चलि अबिलियै होतै लू राखि दै छी हे भगवान किया ना गेलियै कोठी बा के बज्जर खसौ धो के बेकारे हम ऑनलाइन से सामान मंगा लेलियै पिरोटन कऽ के धो देने हम झुमझुमिया काम आब नहि करऽ वाला ये भौजी हाँ ई चल लेकिन का पार्लर नहीं हम नहीं जायब अथी ऑनलाइन वाला से सामान मंगेने छी लऽ के अभी घरे चलि आब जल्दी चलू ना ये या तो ई ऑनलाइन वाला मारे परेशान कइने हबे भोरे से फोन करके आब दियौ सामान लऽ लेबा तब बेरिया में साँझ में चल ये ओकरा एक घंटा आरो लगते अपना से आधा घंटा नहीं चल चलू ना चल आयल है चलू ना। यही ला चल आयल है चलू ना भौजी। मान के दिया गई। चलू ए ए ए कत्ता कत्ता हे भगवान कोन छोरा मर्दबा जोरा जाइ छी से ना डांट लगै छी त छौड़िया जर जाइ छ जाइ छ कत्ता पार्लर जाइ छी पार्लर हाँ पार्लर में कथी कर जाइ छ ई भूम के उखड़ाबऽ जाइ छी जा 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 भाई साय कमाए है विदेश में त पैसा कत्ता उड़ेबा पार्लरे में उड़ेबा ने नहीं एक दिन हम पार्लर चलि जाइ छी तऽ पैसा उड़ि जाइ है देखै छियै ने कते दिन जाइ छ आ नहि जाइ छ कथी करै छ नहि करै छ से अच्छा हौ हमर घर वाला अपन कमाई हम अपन आगिए फूकब उहे तऽ घर वाला कमाई पर उड़ै छ हा आ कोनो छौड़ा मर्दवा जे भेटल ने तऽ टंग भी तोड़ि देबा कहलिए मनसा देवी घर के लिए मनसा के हाँ एहि बाटे सीधे जा आ एनी महा घुरि जी आ ओकरा दूरा पर गाछ हेतौ ओकरा दूरा पर गाछ है हाँ एकटा फूल के गाछ जी धन्यवाद। गाछ तऽ इहे है। आरो सार, ई तऽ हमरा दूरे पर गाड़ी रोकि देलकै। ई सार के है, हम चिन्हबो नहि करै छियै। मसुंडा काका। हाँ बौआ। मनसा देवी घर इहे है। आरो सार, एक तऽ हमरा दूरा पर गाड़ी लगेलकी आ तब पर से पूछे मनसा के घर इहे है। ने हमर दिया पूछलक, ने हमरा बेटा दिया, डायरेक्ट हमर पुतहुआ के नाम। जरूर कुछ गड़बड़। काका। हाँ। कहलिए मनसा देवी घर इहे है। ए, कौन काम है ओकरा से? ओकरे से काम है। हमरा से काम नहीं है। काम है ओकरा से तऽ अहाँ से केना होतै? घर के गार्जियन हम छियै, उ नहीं है। अहाँ गार्जियन छियै? हाँ, कौन काम है? एकटा सामान दिए के ओकरा। अरे सार, ने हमरा सामान दिया कहे, ने हमर बेटा के नाम से सामान दिया कहे, डायरेक्ट ही हमर पुतहुआ दिया कहे। पक्का कुछ ने कुछ जरूर लोचा है। ओ काका, तो कते सोचने छा? मनसा देवी घर में तो बजाना ना। ए, घर के गार्जियन हम छियै, हमरा से पूछना। मन ठीक हो तोहर? अरे मन ठीक है कि कथी है सामान का? मनसा जी के बजा दू ना। ओकर घर के गार्जियन एले तऽ नहीं फैललै? केना कहिए यौ, हम बहुते दूर से आयल छी। कतना दूर से आयल छियै? कोनो सामान है तऽ हमरा नहीं दे सकै? हमरा ओकरे से मिले के है। ए सार, मुँह संभाल के बात कर, हमर बेटा विदेश में है, ओकरा जरे नहीं मिला देबो तोरा। हे, अहाँ पुतोह के हम कथी करब? मात्र सामान देबे चलि जायब हम। सार कहीं कोन बात सकै छै? मारऽ लगली कैला? ए छोरा सब रे, आब जाइ जो तऽ सब कोई। देखू काका, अहाँ हमर बात बुझे कोशिश नहीं कर रहल छी। हमरा मनसा के बजा दिअ, ओकरा हम सामान देबै हाथ टू हाथ आ तब चलि जेबै। नहीं, हमरा दे तब तू जो। भुगतान यहाँ करबै? कथी के भुगतानी हम करबै? जे सहकार नहीं सहा देबै। आरो सार, कथी सहकार नहीं से हम देबो रे? आय सार, कथी कथी सरकार? ए छोरा सब रे, आबे जे तू, मार मार सार के, मार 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 के हमरा पुतहुआ का लाइन मार है, मार मार, छोड़े मार। यो यो यो, सुन सुन सुन, देखियो, हमरा ओकरा से फोन से बात भेल छलियै, ऑनलाइन सामान दिअ के छै। आरो सार, फोन से बात भेलै, ऑनलाइन बात? हाँ। रे मुंह कर दे, मार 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 देखो काका, पहिले हमर बात निमन से सुनू। हाँ, कह, कह। हम ऑनलाइन कंपनी में काम करै छी। अहाँ के कनिया ऑनलाइन ऑर्डर केलकै। तऽ सामान दिया अयली हम। आरो सार, डिलीवरी करैले, डिलीवरी। घर में हम छियै तऽ हमरा कुछ पते नहीं आ हमर पुतहुआ ऑनलाइन सामान ऑर्डर कऽ आ देलकै। कथी कहै छो, डिलीवरी करे लोगो तोरा पुतोह के? उहे तऽ रे तार रे। डिलीवरी वाला होते आई हमरा घर। अहाँ एते हड़बड़ हड़बड़ कर छल, हमरा नीक से एबरबो नहीं बना देलक गो पार्लर रही। कते बढ़िया लगे है। चलू ने पहिने, हमरा टेंशन होइया। रे सारे, कते दिन से बतियाइ छी? 3-4 दिन से। जहिया से ऑर्डर देलकै तहिया से। सार, कथी कथी बतियेलियै, कथी कथी? सामान के सामान दिया बतिया, कविता आबै। यार, कहि के कॉफी एबै सेहो टाइम पूछ लेला तू। यार, बड़ चालू छी। एनी कहियो नहीं आयल छलियो, फोन कऽ कऽ पूछ पूछ के एली। अरे सार, ताहि दुआरे ओकरा घर से बाहर नहीं जाय दै छी हम, तऽ तू घर में चलेला ले लागी सार। तोहर सब ठेला मेला यहाँ चल जाओ। गरीब आदमी छी हमरा चाहे दिया गई my गई अयो बाबू क्या ही एकरा ना मार छी बन के ए सार बेटी पहले तू एल हरिया पर तू एल बाबू हरिया क्या चुरा लेलकै अपना घर में सामान सब गई my गई गई दिया गई बाबू कथी तो दाय सार बेटी 3 दिन से बात करे कथी लटर पटर बात भ रहल है आय केकरा से ओकरा से तो हम एकरा से नहीं बतियाइ छी नहीं चिन्है छी हम एक मिनट ये लिया तो हां अही छी मनसा देवी हां ए सार ओकर ससुर रहते है तो बात कर ना अरे रुको ना बहुते मार ले लेकिन ये बात कर दियो ना हाँ, बोल। आय बजर खसंडा तू हमरा केना फंसा देले बा हम तोरा से कहिया से बतियाइ छौ आय अब क्या क्या करा सार कहीं के हमरा के लगता ई बुढ़वा नहीं देख सकै है ए! तोरा छोरा हमरा पाछा लागल हब नहीं बाबू साचो के जेकरा नहीं छी छी हम अहाँ कोनो ऑनलाइन सामान ऑर्डर केने छलियै हां कहने छलिए उहे ऑनलाइन वाला छी हम अरे बही के ए ए हम गई my गई कहल के त केना मुंह पबै छ आय मुंह में अमृत बरसला हां ओ बाबू की बात अथी तरह तरह भ रहल है हैं? यहाँ के साफे दिमाग नहीं हबा ई ऑनलाइन वाला है सामान लके आयल छलिए दिया कोन अहाँ के कह वाला बात नहीं है बाबू कोन एहन बात ए सार कई कोन माय एहन बात का आई ए ओय में हमरा नहीं पता रही जे सामान हमरा कंपनी दै है से लऽ के अबै छै बुझाइ गाँव में क्यों पढ़ल लिखल है सब के सब मूर्ख आदमी सब है बाबू अहाँ के साफा दिमाग नहीं हबा गई दैया गई दुकान वाला जे दुकान खोल के रहे दुकान में बैठल हाँ। सामान लाबऽ जाइ छी तऽ ओकरा पैसा दै छी ना दै छियै तब ओहि लए सामान लऽ के अबै छी घर हाँ। आ ई दोसर दुकान वाला है एकरा मोबाइले में पैसा पठा दै छियै हाँ। आ ई दुकान वाला सामान लऽ के घरे तकला पुगा दै से है होम डिलीवरी हाँ ओ होम डिलीवरी वाला छ हे भगवान ए, पागल सब बुझे नहीं है तू पूरे पुराण के नहीं पता है साहब तोरा सब के नहीं पता तोरा सब के नहीं पता आय अरे पहिले खोल के कहत पहिले कि हम दुकान वाला छियै हौ काका जे दुकान वाला जे रही हो सामान सब दै उहे दुकान वाला ई दोसर है ऑनलाइन वाला उहे तऽ सार कहबो नहि केलकै ग काका हे ई खोल दे ई खोल दे हम खोल दे आइ दिन से ई गाँव में हम तो टब्बे नहीं करब ना कहीं हे बा, बेसी जोर से चोट लागि ला चोटे लगली है कि यहाँ तो हमरा कुई देली नहीं नहीं आदमी सब आज कल के आदमी सब फ्रॉड होय है तो यहाँ छी फरोड अहाँ के दिमाग हवा फरोड काम नहीं ना कर ना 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 आइ दिन से ना ई हम कामे छोड़ै छी अहाँके शपथ खा के छी काका आइ दिन से ई काम हम छोड़ै छी ए बौआ हे काम कैला छोड़ब कैला पेट पर लात नहीं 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 ये केहन बात कर छै ओहि कंपनी से हम सामान सब मंगबै छी तऽ के नहीं नहीं दोसर आदमी होते लेकिन हम नहीं आज्ञा दिए आदेश दिया हे भगवान कते मारि मारि देलकै मरि जेती तऽ फँसि बहन जेती जी अहाँके सामान thank you तोरा पहिले रहक चाही घरे तब के चला के के चल गेल पार्लर में अब जाओ आ जाओ जाओ गई माय गई ये हाँ? ये यहाँ कपड़ा पहन के आयल छलियै या ओ कपड़ा खोल के उंगरा उंगरा के मारलक हमरा गई गई हम कुछ जाय हाथे पैंट में अहाँ चलि आयल छी बचि गेलै नहि तऽ ओहो पैंट खोला के मारती लेकिन 700 रुपए पेंट नहीं नहि छलै गई गई बाबू अहाँ के साफे मगर दिमाग ने हम सब बात अहाँ बेटा के कहि देब सब बात हम कहि देब अहाँ के है कथी जब कहे लगी आप छोड़ा ने जे भेलै से आयो भेलै। काका क्यों अपना पुतोह के रहता शंखा करता है नहीं गे बौआ देख लिएगा बुधना के हाँ। पुतोह उड़े गेलै ताहि दुआरे शंखा तो सबके पुतोह एके रंग होइ है बाबू आब छोड़ा ने जे भेलै से भेलै यहाँ सब जाओ दोसर के कान में